तत्सत्। ॐ नमो नारायणाय नमः। ॐ यं ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुतः स्तुन्यन्ति दिव्यैस्तवेर्वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यां तन्न विदुः सुराः सुरगणाः देवाय तस्मै नमः। आइ ई मंगल पाठ भगवान विष्णुके कऽ के हम आइ से देवी भागवतक नवम स्कन्ध स्थित 40म अध्यायमे से हम भगवानक फूल प्रसादके अपमानित कयलासँ इन्द्र लक्ष्मीविहीन श्रीविहीन भऽ गेलाह, से कथा हम प्रस्तुत कऽ रहल छी। तैँ हमर श्रोता वृन्द जे छथि ध्यानपूर्वक सुनथि आ ओहि तरहेँ अपन आचरण बनाबथि, हिन्दू संस्कारके से प्रवृद्ध करथि आ ओहि सदाचारके पालन कऽ के अपन जीवन सार्थक करथि। ई हमर सभसँ विनम्र अनुरोध अछि। तऽ चली आइ ओहि विषयपर आ ओ कथाके आरम्भ करी। कथा आरम्भ हम कऽ रहल छी। प्रस्तुत से प्रसङ्ग नारद आ नारायणक छी। नारदजी प्रश्न करै छथिन भगवान नारायणसँ आ नारायण भगवान से नारदजीके उत्तर दै छथिन। ई बात एहि कथासँ आयत। तऽ नारद लक्ष्मीक विषयमे समुद्र द्वारा उत्पत्ति कोना भेल प्रश्न कयने छलाह। पुराण पुरुष भगवान श्रीहरिक आ आज्ञासँ सर्वसम्पत्ति स्वरूपा लक्ष्मी माता अपन कलासँ सिन्धुक अर्थात समुद्रक कन्या भेल छलीह। सभ देवता आ दैत्य मिलि कऽ समुद्र मन्थन कयने छलाह, जाहिसँ 14 रत्नक मध्य लक्ष्मी सेहो अयलीह आ वनमाला अर्पित कए भगवान नारायणकेँ से अपन पतिक रूपमे वरण कयलनि। पछाति देववृन्द इन्द्र सहित त्रैलोक्यके स्वामी भेलाह। नारद बजलाह, पूर्वकालमे तत्त्वज्ञानी दुर्वासा मुनि कहिया, किए, किएक आ कोन अपराधक कारण इन्द्रकेँ शाप देलनि? नारायण बजलाह जे इन्द्र मदोन्मत्त भए कामासक्त रम्भाक संग क्रीड़ारत भए मोहित छलाह। ओही समय वैकुण्ठसँ कैलाश पर्वत दिस जाइत महर्षि दुर्वासा जे अत्यन्त प्रखर आ क्रोधी महात्मा के रूपमे से हुनका दुर्वासाके से ओ देखलनि। लाखो शिक्षक सङ्ग जाइत मुनिकेँ मस्तक झुका कऽ स्तुति इन्द्र कयलनि। ई तऽ बहुत नीक बात भेलै। दुर्वासा विष्णुक द्वारा देल गेल मनोहर पारिजात फूल आशीर्वाद सहित हुनका इन्द्रकेँ देलनि। विष्णु द्वारा देल प्रसाद स्वरूप फूल बूढ़ा बुढ़ापा, रोग, मृत्यु तथा शोकनाशक आ मोक्ष समेत प्रदान करऽवला पारिजात फूलकेँ राज्य सम्पदासँ मदोन्मत्त इन्द्र ओकरा ऐरावत हाथीक मस्तकपर फेक देलनि। ई अत्यन्त दुःखद बात हुनकासँ भऽ गेलनि। भगवानक प्रसादक महत्व बड़ बेसी छै। ओहि फूलक स्पर्श होइते देरी ओ हाथी रूपी हाथी रूप गुण तेज तथा आयुमे भगवान विष्णुके तुल्य भऽ गेल आ इन्द्रके छोड़ि ओ घोर जङ्गलमे चलि गेल। इन्द्र हाथीके रोकऽ नहि सकलाह। इन्द्र पारिजात फूल फूलक तिरस्कार केलक। ई देखि इन्द्रके इन्द्रकेँ श्राप दुर्वासा मुनि देलनि। मुनि मुनि बाजलाह जे राज्यश्रीके अभिमानसँ प्रमत्त अहाँ फूलक अपमान केलहुँ। विष्णुकेँ समर्पित नैवेद्य फल जल प्राप्त होइत देरी तुरत उपभोग कऽ लेबाक चाही। त्याग केलासँ ब्रह्महत्याक पापक भागी होमय पड़ैछ। नैवेद्य त्यागसँ श्री, बुद्धि तथा सत्यसँ वञ्चित होमय पड़ैछ। विष्णुकेँ अर्पित नैवेद्य पाबैत देरी जे ग्रहण कऽ लैत अछि ओ अपन ओ अपनासँ पूर्व अपन पूर्व जन्मक उद्धार करैत स्वयं जीवनमुक्त होइत छथि। प्रतिदिन हुनक नैवेद्य ग्रहण कए हुनका प्राण हुनका प्रणाम करैछ, भक्तिभावसँ पूजन स्तवन करैछ। ओ भगवान भगवान विष्णु विष्णुक सम्मान भऽ जाइत अछि। जे भोग नहि लगाके खाइछ ओहो व्यक्ति ओहो व्यभिचारिणी स्त्रीवत व्यस्त भऽ जाइछ। चिकित्सा वृत्ति करऽवला ब्राह्मण देवल वेश्यावृत्तिपर आश्रित शवदाही अगम्यागमन द्विज कृतघ्न इहो सब भगवानक प्रसाद भक्षणसँ शुद्ध भऽ जाइछ। ई बात शास्त्र सम्मत बात छी। ई ऐश्वर्य जन्म मृत्यु जय जप शोक रोगक बीजक महान अंकुर छी। श्री लक्ष्मीके घोर अन्धकारसँ आन्हर बनल मानव मुक्तिके मार्ग मार्गमे देखऽ सकैछ। बिरले प्राणी सत्संग पाबैछ। इन्द्रासन रिक्त भऽ गेल देखि इन्द्र गुरु लग इन्द्र गेलाह। गुरुक आँखि तऽ अत्यन्त जलपूर्ण सेहो छलनि आ ई तऽ अत्यन्त नोर बहाके से गुरुके नजदीक सन्निकटमे गेलाह। सभ वृत्तान्त इन्द्र इन्द्र से स्पष्ट सुनि अत्यन्त जोरसँ काननाइ बन्द कऽ करू, विपत्तिमे धैर्य राखू। ई बात गुरु बृहस्पति इन्द्रकेँ कहै छथिन। बादमे इन्द्रके उपदेश देमऽ लागलाह जे हौ बाबू, अहाँ अत्यन्त खराप काज केलहुँ आ जे केओ एहन भगवानक प्रसादके अपमान करै छै तकरा अहाँ से अपना मतमे नहि रहिके सम्पत्तिक मदसँ आ ई अवस्थाके अभिमानसँ जे अहाँ ओकरा परित्याग कयलहुँ, हाथीक मस्तकपर फेकलहुँ, ताहिसँ अहाँके ई दुर्दशा अछि आओर समस्त राज्य लक्ष्मी चल गेलीह। कतऽ की अछि से आब अहाँके नहि रहि गेल। आब ओ सभटा असुर वर्गके हाथमे चल गेलनि। आब कश्यपके दूटा जे सन्तान, एकटा अदितिके गर्भसँ, एकटा दितिके गर्भसँ, दितिके गर्भसँ दैत्य सभ से ओ ओहि राज्यके उपभोक्ता भेलाह आ अदितिक गर्भसँ निकलल अहाँ लोकनि से अपन दुःख पेलहुँ। आब एहि विषयमे हम अधिकतर की कहब, हम एतबे कहब जे भगवानक प्रसादके ओ पारिजात फूलमे जकरा एतेक सामर्थ्य छै जे ओ जतऽ फेकल जाइ छै ओ भगवानवत भए जाइ छै, भगवाने समान, तकरा अहाँ त्याग केलहुँ। ई बात धन जन जौवन ई तीनूटाके द्वारा अहाँ से ओ प्रसाद त्याग केलहुँ तऽ धन जन यौवन के गौरव नहि राखी, ई हमरा सेहो से आदि शंकराचार्यक उक्ति छनि। धन जन यौवन एकर गर्व कयलासँ ओ काल जे छै से तुरत्ते क्षण भरिमे हरति निमेखा काल सर्वं धन जन यौवन मा कुरु गर्वं हरति निमेखा कालः सर्वं। ई सदा हर वखत याद राखऽवला ई पाँती छियै। धनके आ जनके, मनुष्यके आ यौवनके गर्व कखनो नहि करी। ओहिपर से एक एक क्षणमे काल जे छै, समय, से ओकरा खतम कऽ दै छै, जेना अहाँके एखन भऽ गेल। तेँ हेतु अहाँ अपना रास्तापर आउ, हम सएह कहब। आ एहि बारेमे से आर उपदेशक बात सब जे छै से हम अहाँके से फेर कखनो दोसर दिन कहब। एखन हम की कहब, जखन सारा सारा सम्पत्तिए लुटा गेल, ओहिपर राक्षस सभक आधिपत्य भऽ गेलै, आब एहिमे हम बेसी नहि किछु कहि सकब। तैँ लऽ कऽ अहाँ आइके बाद पुनः हमरासँ सम्पर्क करू, हम पुनः ओ सभ बात अहाँके ज्ञानप्रद कहब जाहिसँ अहाँके पुनः फेर अपन वैभवक ऊपरमे आसीन हेबाके परिस्थिति होयत। ई कहैत हम ई भागवत नवम स्कन्धके 40म अध्याय के जे हम प्रवचन केलहुँ ताहि प्रवचनके अन्तिम से अन्त अन्त दिस हम आबि गेलहुँ अछि आ आब एकरा हम अन्त करब। ओम नमो भगवते वासुदेवाय श्री कृष्णाय नमो नमः गोविन्दाय नमो नमः। भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते।